तेरी अदाओं पे मरता हूँ, लव तुझे लव मैं करता हूँ, तेरे लिए आहे भरता हूँ। गैसो नहि छै। माय, हम अबै छी किन काकी ओतऽ से। काकी ओतऽ से? हाँ। आ ये अहाँ किया जेबै से पहिले कहू। काकी यहाँ हम जेबै ने, कोन काज अहाँके लागि गेल काकी यहाँ जाइके से कहू पहिले। उ लोहा वाला उखड़ मुसर लाबऽ के छलियै ने। अरे अहाँ किया जेबै काकी यहाँ? हम जे बाहर के काज हेतै से हम करब, घर के काज अहाँ करू। अहाँ कनिया मनिया छी कि ने? कहलियै उ लोहा वाला उखड़ मुसर जे छै लैतियै के अचार में मसाला धऽ दिती कूट के। अरे तऽ हम अपने जायब लबै लए। अहाँके उखड़ मुसर के बड़ चिंता यऽ, घर में खेनाइ बनतै तकर चिंता अहाँके नहि यऽ, बुझलियै? जरना अभी अनलियै हन, गैस खत्म भऽ गेल छै तऽ जरना से करबै ने खेनाइ, हाँ, बनेबै उ ने। कऽ देबै। ए जारन रख देथुन ने घर में, हम अबै छी तऽ लऽ के अबै छी, तकरा बाद कऽ देबै। अरे देखियौ, अहाँ जेबे करबै नहि, हमर बात अहाँ नहि मानबै। अबै छी ने, कनी देर में चलि अबै। अच्छा ठीक छै, जायब तऽ जल्दी जाउ आ जल्दी आयब, बुझलियै? ठीक। किया तऽ खेनाइयो बनबैके छै। ठीक छै। हरदम एकरा मोन रहै छै जे हम घुमैए फिरैए लए जाउ। की करू, बेकहल पुतोहु रहै छै तऽ लोक कथी करै छै। लऽ जाइ छी घर झरना हम। जाने जिगर जाने मन तुझको है मेरी कसम, तू जो मिली ना मुझे। कते देर से ठाढ़ छियै तऽ अखन तक नहि एलै। प्यार सेहो दुखाइए। एक तऽ जंगल झाड़मे भेटऽ अबै छी से अलगे डर होइत रहैए, कोनो देख नहि ले, देख नहि ले। आ ई मंगला बौआ कतऽ रहि जाइ छथिन? हमरा से पहिने आके बैसऽके चाही ने एतऽ। हम तऽ दुनूके एके बेर आबऽके चाही। ए मंगला बुआ। भौजी, चलि केना गेलियै। पहचान गेलियै? रे अहाँके तऽ आहट से हम बुझि जाइ छी कि अहाँ छी। सही में? कियाकि हम प्रेम करै छी ने अहाँ से। सही बात। लेट किया कऽ दै छियै से कहू ने? एक तऽ घर से हम कहुना कहुना निकलै छियै। अहाँके तऽ मालूमे यऽ मंगला बौआ, हमर साउस केहन नटिनिया छी। तऽ उखरी मुसर लिअ के बहन्ने निकललियै कि काकी ओतऽ से ओ अबै। तऽ हइए है एकदम खड़ूस। खैर छोड़ू, ओकर टेंशन नहि लू। अरे हम दुनू प्यार करै छियै ने, चाहै छियै ने। भौजी, हमरा से अहाँ मिले आबै छियै तऽ अहाँ खुश रहै छियै कि नहि रहै छियै? बहुत खुश। कहियो अहाँ हमरा धोखा तऽ नहि ने देबै? हम किया धोखा देब अहाँके? आँय? अहाँ, हमरा डर होइत रहैए कि अहाँ कहियो हमरा धोखा नहि दऽ दियौ। अरे नहि भौजी, कहियो नहि भऽ सके। अहाँ से प्यार जे करै छी आ प्यार करै छी, कोनो खेलवाड़ अच्छा नहि करै छी। कहियो एहन समय पड़तै जे अहाँके हमरा अपनाबऽ पड़त, अहाँ अपनाबै ने? एकदम। अरे अपनेबै कि अहाँ से तऽ हम बियाह करबै। हाँ। हाँ, अपना घर के हम रानी बनेबै। बाप रे। तेरी अदाओं पे मरता हूँ, तेरी अदाओं पे मरता हूँ, लव तुझे लव मैं करता हूँ, तेरी अदाओं पे मरता हूँ, लव तुझे लव मैं करता हूँ, तेरे लिए आहे भरता हूँ, तेरे लिए आहे भरता हूँ, लव तुझे लव मैं करता हूँ, तेरी अदाओं पे मरता हूँ, लव तुझे लव मैं करता हूँ। भौजी, अहाँके इहे अदा पर तऽ हम फिदा रहै छी। हाँ, जब अहाँ एलियै बियाह कऽ के अगना में अहाँके देखलहुँ, अहाँके अंगरा एलै एना कऽ के, तखन तहिये से हम अहाँके पीछा केना लागि कऽ के? गेलहुँ। एना कऽ के। बाप रे, ई ओना नहि कर भौजी, नहि तऽ हमरा मन में कुछ कुछ होय लागे। तहिये से अहाँके पीछा लागि गेली, लेकिन हमरा विश्वास नहि होइ छल कि अहाँ पटब, लेकिन अहाँ पटि गेली। भगवान हमर सुन अहाँ अपना लेलकै। भैया से देखऽ में नीक रहियै ने, तऽ हम सोचली कि जे अहीं हमरा लायक छी। सही बात। भैया तऽ पातर छितर है, देह पर चढ़े तो पता हो चल जेना मतलब रुइया देह पर चढ़। चाहे ओकरा पातर दुबर रहौ चाहे मोट रहौ, आइ तक ले कहियो देहमे भिड़ा देलियै? हँ? किछो नहि भेल छै। मानू तऽ अहाँ हमर सैं छी दिल से आ ओ हमर दिल छी। सही बात भौजी। पहिला बेर जे हम अहाँ से मिलल रहियै तऽ जेना बुझाय कि फर्स्ट टाइम हम अहाँ हमरा से मिलल छलियै ना। हाँ। ऐसे पहले ककरो से नहीं भेंट केने छलियै ना। ककरो से नहि। चल, कितनी हसरत है हमें तुमसे दिल लगाने की, पास आने की तुम्हें जिंदगी में लाने की। भौजी, हँ। हम चाहै छी कि आखिर छुप छुप के कब तक मिलैत रहबै, ताहि दुआरे अहाँ से बियाह करे बारे में सोचै छी कि हम अहाँ से बियाह करब। हमरा से जे अहाँ बियाह करबै तऽ अहाँके माय बाप हमरा अपनेतन? ओहो तऽ हमरे ओहो हमरा चिंता सता रहल है कि सही में हमर माय बाप नहीं राजी होते, लेकिन की करबै, हम राजी छी ना। अरे नहीं घर में रह देते तऽ अहाँके कहीं दूर लऽ के भागि जायब। हँ। अच्छा, अखन अहिना चलऽ दियौ ने। एहि समय एतै तऽ सब किछु अपने भऽ जेतै। हँ, एहि दुआरे कि हम अहाँ बिना नहि रहि सकै छी एक पल भी नहि। अहाँ हमर जान छी, जिगर छी, दिलके टुकड़ा छी, सब कुछ छी भौजी। भौजी, अहाँ जे होठ में लिपस्टिक लगा के एली हन, मत पूछ, मन हमर केना देलक, मन करे कि जाउ। चूसते रहती। चलू ने, आबै छी ओन्नी से। कतऽ से? ओन्नी से चलू, फेर ओकर बाद चलि जायब। सुनू ने। हँ। आब जाइ छी, नहि तऽ हमर सास एहन नहि कि काकी ओतऽ चलि जाइ। हम काकी ओतऽ तऽ छिते नहि छियै, हम तऽ एतऽ छी। साउस कहाँ से बीच में चलि आबै से नहि जब हम चाहै छी कि हमरा दुनू के प्यार के बीच में कोई दरार अभी के नहीं चाही, ने कोनो कांटा आबे के चाही रास्ता में। की कहू, जहने घरसँ निकलै छी कोनो बहाना कऽ के कि कन्ही बिलाइ जकाँ रास्ता काटि देत। खैर छोड़ू, अरे हम दुनू छियै ने राजी, बस सुनू ने, फेर आब काल्हि भेंट करे की। लिअ। ठीक छै, ठीक, जाओ। ठीक। मजा आबि जाइ है भौजी से भेंट करे में। सही बात कहै है कि नया नए दिन आ पुराना सब दिन। जे पुरना में मन लगे से नया में थोड़ी मन लगते। खूब मजा दे है भौजी। कखन गेलै उखड़ मुसर ले, अभी तक नहि एलै हन। एहन उड़ंती बसंती पुतोह ककरो नहि छै। कहलियै खेनाइ बनबै लए, सेहो नहि बनेलकै आ उड़ि मारलकै। आँय, हमरा भूख लागल यऽ, नहि नहे नहा सोना कऽ पूजा पाठ नहि केली हन, नहि कुछो नहि। खेनाइ बनबै के एकरा सब चीज बता देबै तब ने केना की हेतै नहि हेतै से। अखन तक नहि एलै हन, हमरा तऽ किछु नहि फुराइया। की भेलै जे? आइया की भेलै? कखन अहाँ गेलियै से पहिले, कखन खाना बनतै? हँ? बाप। 12 बजे में केना माथ पर घर उठेने रहै छथिन? माथ पर हम घर उठेने रहै छी कि अहाँ उठेने रहै छी? अब गेली काकी ओतऽ तऽ काकी नहि छलखिन हेँ, हुनकर पुतोह छलैए। तऽ कहलकै ये हुनकर पुतोह कि जे माय नहि छथिन तऽ उखड़ मुसहर हम बिना पुछने केना दऽ दियै, आ कतऽ ने कतऽ राख देने छथिन माय, जे बादमे आउ ने दीदी। तऽ उएह बैसा लेलकै आ चाय ओ पियाबऽ लगलैए, गप सब किछु किछु हुअ लगलैए। तऽ उएह बुझियौ, ओकर पुतोह कते नीक छै जे सास के कहल मानै छै। अहाँ केहन बेकहल छियै जे अहाँके कहली खेना बनाउ आ हम जाइ छी उखड़ि मुसर लबै लए, अहाँ कहलियै हम जायब। दीदगर दादी अहाँ एहन छी, बुझलियै? हिनहु जैतथिन ने तऽ ओ अपना सास से बिना पूछले हिनको नहि फट से धरा दितियनि। अरे तऽ अहाँके कहै छी ने जे अहाँ दिमाग खोलू ने। ओ हमरा नहि देतै अलग बात छै, लेकिन अहाँ केहन बेकहल छियै से कहू पहिले। अहाँके जात दीप अपने नशे में बड़ नीक लगैया, जात जात करै छी। कखन खेनाइ बनतै? नहि नहि नहेली, ने सोनेली, ने कुछो ने। तखने कहै छलखिन जाइ छी खेनाइ बनाबऽ, तऽ बनेला ने किया नी? गैस गैस रहै छी तऽ सब छमर छमर करै छी, आ चैला पर आ गोइठी पर करऽ मे तऽ ककरो ककरो मन लगै छी। एहन दिदगर पुतोह नहि देखलियै हिनका। हम खेनाइ बना कऽ दियौन नहि आगू में परसि कऽ। कनि देर लग केम्हरो कनि निकलू देर तऽ लए टाय कहै टाय छथिन। करऽ लगतन। निकलू, गिरथान छथिन ई, दीपनाशनी बड़गाम दीपनाशथिन। हिनही रात गिरथाइन, हमरा नहि बनक हैया, ठीक ने? बाप रे बाप, एहन नंगटीनी नहि कतौ हम देखलहुँ। एना जे बुझतियै एहन नंगटीनी छै पहिले हम तऽ हम अपना बेटासँ एकरा बियाह नहि करितियै। जाइ छी हम नहाय सोनाय लए। कथी करू? कनिया, की भेल? ई तऽ उल्टी करै छै। अपने की भऽ गेल? माथ घुमैया। माथ घुमैया, आओर की होइया? पेट दुखाइया। पेट दुखाइया? आइ कहै छै माथ घुमैया। कनिया, आओर की की खायके मन करैया? खट्टा कनि कनि खाय मन होइ छै मैं। खट्टा? हँ। बाप रे बाप, आब तऽ हमर दिन सुदिन भऽ गेल। अहाँके तऽ धिया पुता पेटमे भऽ गेल। हैं, आब तऽ हमरा पोता पोती होयवला भेल दिन। भगवान एतेक दिन केलक जे हमरा तऽ किछु नहि फुराइया। हे भगवान, हे भगवान, नीके सुखे हमरा कनियाके दऽ देब। आओर कुछो मन होइया? नहि। नहि, चटक पटक खायके मन होइ छै, इएह सब होइ छै, आओर किछु नहि होइ छै। चटक पटक? अरे अहाँके जे खायके मन होइए अहाँके से बना कऽ देब। मखानके खीर खायके मन होइए, सबाइके खीर खायके, माछ मांस मन होइए, चिकन मटन, हम सब चीज अहाँके देब, बुझलियै ने? अहाँके जते चीज हत हमरा कहब खाली जे हमरा ई चीज खायके मन करैए। बाप रे बाप, हे भगवान, हे भगवान, कतेक हम खुश भऽ गेली। हे, अहाँ ससुरोके फोन कऽ कऽ कहि दै छियै, बुझलियै? आ बौओके फोन कऽ कऽ कहि दै छियै जे एना एना कनिआँके भऽ गेलै हन, बुझलियै? हँ। अहाँ खुश कैला ने होइ छी? अहाँ तऽ खुश हैब ना? कनि तबियत आँय? ठीक नहि लगै छै। तऽ की होइए कहू ने, हम डॉक्टर लगमे लऽ जाइ छी कनिया। जब जानिते छथिन कि बौआ भऽ गेलै तऽ डॉक्टर लग जाके की करबै? तऽ डॉक्टर लग जाँच करा देब ने। केहन बात कहै छियै? नहि, अखन रह देथुन ने। अखन रह दियै? हँ। अच्छा सुनू ने। हँ। अहाँ जाउ, घरमे रहब, बुझलियै? जाउ आ बढ़िआँसँ रहब, कनि भारी तारी नहि उठायब अहाँ, बुझलियै? ठीक। आ हम जाइ छियै, बौआके दादोके फोन कऽ देबै जे अहाँ दादा बनैवला छी, आ बौओके फोन कऽ देबै जे बौआ रौ, तू तऽ बाप बनैवला आब छै। आ गाँव घरमे ककरो नहि हम कहबै, तऽ लोक तऽ खोमे टोमे मानै छै। एके बेर बच्चा हेतै ने तहन सब बुझतै, आ एकदमसँ खीर पूरीके बढ़िआँसँ सबै तबैके भोज करबै हम। बुढ़िया कतऽ चलि गेलै? ई तऽ खुशीसँ झूम उठल छै बुढ़िया, आ हमरा पर की बीतैए हम बुझै छी। मनसाके तऽ कहियो देहमे सठी नहि देलियै, बियाह कऽ के अनलै चलि गेलै, आ बच्चा तऽ ककरो आओर छै आ खुशी आओर कोइ मना रहल छै। जाइ छी कह, मंगला बौआके बजाके ईसब कहऽ पड़तै ने, नहि तऽ जुलुम भऽ जेतै घरमे, ककरो मालूम पड़तै तऽ। टाइम भऽ गेलै, भौजी कतऽ रहि गेलै? भौजीके तऽ जेना बुझाइ कि हमरा मिलैके ओकरा चिन्ते नहि रहै है। कहियो टाइमसँ नहि आबै, कहियो अपने चलि आबै तऽ कहियो लेट कऽ दै है। बाप रे, कोइ देख लेतै तऽ फेर कहतै छोड़ा सब दिन ई गाछ तर आके की करै है। मंगला बौआ। भौजी, बाप रे, कते टाइम लगा दै छै भौजी। लेट भऽ जाइ छै। की भेल भौजी, मनमैल केले छियै, उदास केले छियै? अही ने। कैले? कहलियै एकटा बात कहू। कहू ने। अरे एकटा नहि, अहाँ 100 बात कहू। दिलके बात अहाँ हमरा नहि कहबै, हम अहाँके नहि कहब तऽ केकरा कहबै? अहाँ कहियो हमरा छोड़ि तऽ नहि सकै छी ने? कभी नहि भौजी। अहाँके केना अथी भऽ गेल कि हम अहाँके छोड़ि देब? नहि, मने तऽ छै, कखनो कखनो सोचाय लगै छै। एहन नहि भऽ सकै भौजी। पता है, जे मजा अहाँमे आबै है ने ओ ककरोमे नहि आबै वाला। बाप रे, अहाँ तऽ खोआ छियै खोआ, ओहो मालपुआ एकदम फूलल फालल गुब गुब करैत रहै छी। कहलियै की की जे कहू ने भौजी। देखियौ, संकोच केला करै छी? हम ने पहिने अहाँ हमर शपथ खाउ कि अहाँके एकटा खुशखबरी हम सुनाबै जा रहल छी, ओ सुनलाके बाद अहाँ मतलब किछु गलत तऽ नहि कहबै? अरे भौजी, हम कुछो गलत नहीं कहब आ नहि कुछो गलत करब, एहि दुआरे कि हम अहाँ से प्यार करै छी, अहाँके बिना हम रहिए नहि सकै छी। तऽ हमरा सच्चा माथ प्यार पर करै हाथ छी, रख दिल से चाहै छी। हमरा माथ पर हाथ रखे अहाँ शपथ खाउ कि हम जे कहब से अहाँ खुशी खुशी मानि लेब। देखियौ भौजी, आब अहाँके नहि विश्वास है तऽ कोइ बात नहि, अहाँके माथ पर हाथ धऽ के शपथ खाइ छी कि अहाँ जे कहबै हम सबमे राजी रहबै। हँ। कहलियै कि मंगला बुआ। की? हम अहाँके धिया पुताके माय बनऽ बला छी। की कहलियै? ठीके। बाप रे, हमर बच्चा के माय बने वाला छियै? बाप रे बाप, यानी हमर बच्चा अहाँके पेट में पल रहल है। भौजी, हम आइ पता है बहुत खुश छियै। आ सुनू ने, बात ओतबे नहि छै, ई तऽ हमर दुनूके खुशखबरी छै। लेकिन हमर साउस की कहलकै, हमरा ससुरके हमरा घरवलाके फोन करऽ गेलैए। किया जनै छियै? किया? ओ बुझै छै कि हमरा ई घरवलाके बच्चा छै, लेकिन हम अहाँ बुझै छियै नहि कि बच्चा ककर छै। कहियो हम अपना घरवलाके देहमे सठी नहि देलियै आ नहि सटलियै। हँ, धियापुता आ प्रेम तऽ हम अहाँसँ करै छी, धियापुता तऽ अहाँके छी। हमर साउस हमरा घरवलाके फोन गेलियै करऽ। ससुर तऽ हमर खुशिए भऽ जैथिन, लेकिन हमर घरवला बुझतै ने कि हम कहियो मौगियाके देहमे सटबे नहि केलियै तऽ धियापुता कतऽसँ भेलै। सुनू ने मंगला बौआ, गाँवमे हल्ला हुअ से पहिले हम चाहै छी ने कि अहाँ हमरा एतऽसँ कतहु दूर लेके चलू, नहि तऽ हमर बदनामी भऽ जायत, हमरा सङ्गे सङ्गे अहूँके बदनामी हैत। अरे भौजी, अहाँ चिन्ता नहि करू, अहाँ जेहे कहबै से हम करबै, ठीक? हँ है। तऽ चलू, हमरा अखने एतऽसँ कतहु लऽ चलू। चलू ने, तऽ हम अहाँके कहियो मना केली हन? आ हमरे मन्दिरमे शादी कऽ लेबै की? आ दोबारा फेर गाँवमे लौट के एबे नहि करबै। ना। की कहियो नहि। दुनू आदमी चलू, अखने भागि चलै छी। तुरंत जेबै स्टेशन पर आ गाड़ी पकड़बै ट्रेन आ सीधे निकलि जेबै। चलू, हम मुँह झाँप लै छी, नहि तऽ लोग देखते गाँवमे की हमरा संगे की करै जाइ छै। चलू ने। चलू, कोई देखे तऽ नहि ने है। एहिमे तऽ आदमी रहै छै एहिमे। एनहिए तऽ चलू, भागि चलै छी। चलू, चलू। आ गाछिए गाछिए, जंगले जंगले निकलि जाए। लिअ, ठीक। चल चल, भाग।